केहन घिनौना काम केलकै 5 बेर कुकर्म तैने, लेकिन तू ठीक काम नहीं कर। अरे बर रे जतना से हम सिया धिया के पोसलौं, राम सिया धिया के पोसलौं, से हो बेटी के रघुनेन जा। माय सब्जी बनबै छी? अरे बौआ बनबै छी। कहलियो की बहुत खुश छी। अरे दाय की कथा लगली एकदम पूरा इतना बढ़िया लड़का छौ। हां अपना घर द्वारा देखे के बाद हमर काया लड़का केहन छै? लड़का हां सब कहै छलै कि जे अहाँ के बेटी के जे छै से मुंह ने कान बीच में दोकान राजकुमार सनक थोड़े लड़का भेटत। जब लड़का पर छबी न तू हां सब देखे तोरा केना कहै छौ कि केकरो नजर नहीं लागे हमरा जमिया बाबू ओकरा देख ले राम भगवान के। हां एकदम रे बौआ रे बौआ त कहलियो कि जे लड़का एते सुंदर छै, घर दुआर जब एहन छै, जब जथा पूंजी वाला छै त ओकर त डिमांडो हते मांगो हते ज्यादा न छै। मोबाइल में देख फोटो में देखलिए ने। हां त की कहलकै त कोती कोकरो गार्जियन डिमांड कंटा रहे छै। हां आ लड़का बाबू देखलिए ने त कहलक हम यदि नहियो करते को बात हम कर ले। लड़का कहल के दाता दिनकर हे भगवान आइ चलू हम के जन्म दै छै my बाप आ बौआ रे करम भाग जे छै से अपन अपन होइ छै। जब ई गप कहलकै आ जब उनका लड़का के बाबू से my बाप से बात करलिए हां उ एहन बात बोललो ने त हमरा की कहियो मैं अखन तक गुप्त कुछ न लागल। बौआ रे त सब बात बुझि गेलियै त एना किया जे छै से अथी होइ छै त हेतै त दिनो ठेकान जे छै दिन ठेकान को छोड़ दी। हम एकदम कह के 50,000 टका दैयो के चलि एलियै। दोनों के चलि एलियै। हां त की करते एहन लड़का मिलबे न करे रे खोजे रहियै त ये मैं एना कर ने रे तो उ सूर्य भगवान की बुझी त कृपा छौ। बौआ त एक अथी जे छै से कथी ला जे छै से दोसर अंगना में ओकरा जे कहै छलै जे उ कोयलापुर वाली जे हमरे दूरा पर अहाँ टेंट उंट लगा ले बेटी के एते जे छै से एना के टेंट लगा दे के छै आ एते जे छै से एते दूर जे छै से मिठाई वाला हलवा एते गप कहलकै जे ज्यादा नै हम मुश्किल से 40-50 टा बराती ला जाए बस हमरा द्वार पड़ि जेतै हमरा दोसर द्वार कथी ले कोन कुछ खाय पिए वाला नै ने छै। खाय पिए में एकदम सादा खाना पूरी सब्जी दूध मिठाई। बौआ रे बौआ मन के बात छीन लेला। हमरा जेहन मन रहे तेहन भगवान जे छै दाता दिनकर हमरा जमिया जे छै मिला गेलै। सुनी ने बौआ 50,000 की कह रहे जे हमरा ओते हमरा बराती के दिक्कत न होना चाहिए हमसे और अहाँ लेबै त बोल दए दै छी। हम कहलियै नहीं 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 बाबूजी। बौआ रे बौआ रे आइ काल्हि कल युग में कतौ से एहन लड़का वाला भेटलौ रे नहीं त अखन बाप रे बाप लड़का वाला सबके डिमांड लगै छै ढकिया सनक मुंह बने रहै छै लड़की वाला के छप्पर पर खर रहे आ रामपुर जी गेल लेकिन सिरिंज ल के खून चूस लै छै तते पाइ मांगै छै तते मांगै छै जे केनाहु के बेटी वाला की करै छै कोनो व्यवस्था सब दिए पड़ै छै बियाह करऽ पड़ै छै। सुनी ने हां पता है तो ओकरा केना घर से ज्यादा बाहर तार नहीं निकले ले किया त ठीक नहीं लगै छै। जब सिटी उटी बियाह सब कुछ कर देने छियै त कहै छै ने जहिया बियाह सब कुछ भए जेतै तहिया से लगन लागल एहिमे की छै एहिमे की छै बौआ रे हम किया नहि समझा देबै तोहो समझा दिहे कहले बौआ रे सब बात छोड़ ने त आब जे छै से नानी गाँव आर मौसी आर सब जगह फोन हमे हर जगह जाइ छी नानी मौसी आर कहै लए ठीक छै भऽ गेलै। एहि हम टेंटो वाला कहि देबो हलवाइयो कहि देबो हर जगह करै छी। ओहि जगह केन कुम्हैन के कहि दिहे घोड़ा फेर लऽ के अइतै ने हाथी हाथी जे छै से मरबा पर जे पुरहरि अथी सब ओहि दऽ के चलि जइहे लौआइन सबके माय नितलक सब्जियो ने काटलियै गे सब्जी तऽ काटबे करतै गे कते खुशखबरी छै गे बाबू के बाबू कहै छै जनम दै छै my बाप आ भाग जे छै से तोहर तोहर किस्मत जे छै से चमकि गेलौ चमकि बड नीक तोहर बेटी गे तू तऽ आब जे छै से पटरानी बनि जेबही महल के रानी पटरानी रावण के कनिया छै। पटरानी रावण कनिया रानी बनि जेबही माय के कहे नहि भेलै गड़बड़ा गेलै रानी बनि जेबही कहै के से कहल। हां तू एहन रानी बनि जेबही जे बुझी टोला मोहल्ला में 5 गांव में झूठो अना अना नाच करै 5 गांव में एहन जे छै से जमाया नहि केकरो भेल तेहन हमरा हमर जमाया बहिन एते बढ़िया छै। हम बहिन खातिर बहुत बढ़िया दुल्हा खोज के लिए हम नहि करबो बियाह। एहि लगन में तोरा बियाह हेतौ आ बस हेतै तऽ जे छै से पिछला लगन में जाके जे छै से बौआ हम नहि करबो बियाह तियाह। ई की बात छै रे कहलियै अगिला लगन में तोरा कऽ देबै एहि लगन में एकरा बियाह कऽ दै छी ई की बात कुछ दा देखी तू केना नहि बियाह करबी कथी तू बाजि रहल छी गे एक दा एक गोर लागि कर ले ने तब तोर पढ़ाई लिखाई में कोनो चीज में दिक्कत नहीं हेतौ तू ओतै रहिहे। नहीं हम नहीं करबो बियाह। ई सब नहीं बाजै छै दाइ समाज लोग सुनतौ तऽ की ओनाही तऽ जे छै कहै छै दवा लोग के कान रहै छै कोइ जे मौगी मौसा जानतै जे ललमुनिया बेटी के भेलै हन बेट सेटिंग आ एहन घर भर तऽ 12 गो जे छै से मनाबै लए चलि जेतै देह जरै छै। कही हम नहीं करबो बियाह पहिले कहि देलियो। आँय तू बियाह नहीं करबी तऽ कुमारे रहबी सब दिन। हां गदरा छै तैं धीरे धीरे बनि जेतै समझदार छै पढ़ल लिखै छै ने लेकिन तोरा कोनो चीज दिक्कत नहीं हेतौ। तोरा कथी जे छै से भऽ गेलौ हना आइ जे नहीं करबी एहन घर बर छूट जेता आइ नहीं काल्हि तऽ तोरा बियाह करबो कि राजा से सरेंग तक कोई बेटी सुन तोरा कोई बेटी के रखै छै अपना आइ नहीं काल्हि बेटी देख आइ नहीं काल्हि बेटी के बियाह करैए पड़ै छै एक ने एक दिन बेटी पराया धन होइ छै। आ पराया धन छै ना तऽ हमर टेंशन तू नहीं ली जहिया हमरा बियाह करे के मन तऽ हम कहि देबो खोजि लेबै लड़का। लड़का तू खोजि लेबी ई की बाजि रहल छी गे भाई एते नामी वाला ताहि दुआरे एते जवान भऽ गेलै हम कहलियै पहिले बेटी के बियाह कऽ लेबै तब एकरा बियाह करबै आ तू की बाजि रहल छी तू? अच्छा तोरा बियाह करे में एतराज छी कहबी तब ने हमरा हे दिक्कत छै। की बजलौ रे छोरवा सुनलही रे तू हे दुनू माय बेटी फुसफुस रे छोरा बजलै की जे जहिया हमरा बियाह करे के तऽ हम अपने लड़का खोजि लेबै। ई छोई की बजै छै मारबै मुँह के तोड़ि करे अपना लड़का हमरा तोरा विश्वास नहि छौ भाय पर लेकिन तोरा कोन चीज कमी देलियौ कह तऽ तोरा सुख खातिर एखन तऽ हम बियाह नहि करली जे बियाह कर हमे नहि हम कहि देलियै हम बियाह नहि करबै तऽ नहि करबै। तू कहिया कहिया बियाह कर कथी भेलौ जे तू नहि करबी? तोरा आरके लड़का खोजबै हम बियाह नहि करबै। नहीं करबी बियाह? बेटी के कहै छै स्वर्गे बास कि ससुरे बास। आई बेटी के डोली उठै छै नैहरा से आ ससुरारि से अर्थी उठै छै एक दिन बेटी के बियाह करैए पड़ै छै दाइ बात मानि ली आ नहि तऽ मारबो। हम बात नहि मानबो हम खुलि के कहि दै छियौ। खुलि के कहि दै छी कथी तू खुलि के कहबी जल्दी बता नहि तऽ अखनी हम तोरा जे छै से चांसा नहि। मुखिया से प्रेम करै छियै। मुखिया से? कोन पंचायत के मुखिया गे? घुंगरू बुढ़वा जे छौ। मैया रे मैया नाम के दाइ के दाइ सब गई पंचायत के जे छै से मुखिया से समाज के जे छै से बेटी होइ छै समाज मुँह देखाबै लागि रही बाप एते नामी गामी छौ सब हमरा कहते कि जे एनाही कऽ के बेटा के नहि बियाह केलकै एते उमर एक्सपायर भऽ रहल छै आ बेटी के बियाह केलकै बेटी मुखिया साथे उड़ि गेलै गे कुल मसियाना कुल में दाग लागि गेलै 50,000 टका दऽ के खबरदार नाम जिंदा रहब नाम जिंदा रहब नहि तोरा आरके कुल के नाम तो ई की बाजि रहल छी घर मे कतऽ चलै छै तोरा मारि बच्चर खसै मुखिया जी के ई कोन अथी करऽ लगलै प्रतिदिन जनता के सेवा करतै कि दोसरे जनता के कचरा बनाबै छै ई नहि हुअ देबै। बौआ ई की सुनलियै रे की सुनलियै? मान थान से की की करलियै एकरा सुख के खातिर बियाह नहि केलियै जे मौगी तऽ एकरा दुख देतै कहि तू बात मानि ले हाथ हाथ जोड़ि कऽ नहि मानबो हम नहि मानबो जो की बोलबै की बोलबै पूरा समाज में केकरो एहन बेटी नहि छै सब कहै छलै जे केहन नीक अथी कथी ला कुल में दाग लगा रहल छी। कम से कम बाप भाई के पगड़ी देखी भाई हम की शान से रहै छी। बेटी जब एहि खानदान में जाके जे छै से तऽ कोनो कुछो लिया ऊँचा प्यार करै छै तऽ 7 पीढ़ी तक ओकर नाम चलै छै जे फल्ला समय में फल्ला के बेटी जे छै से एना के भागल रहै उड़ल। हम नहि जिंदा रहब हम मरि जाइ छी नहि तोरा के कुल के नाम हंसो। हमरा की समझा ना सब तोरा के निगरानी राख अगर जे छै से समस्या खत्म करबी ई मरि जेतै तऽ खत्म हेतौ समस्या और उपतै नहि तऽ और बढ़बे करतौ अगर जे कोनो घटना कऽ लेतै या केकरो साथे भागि जेतै तऽ मान मर्यादा सब चलि जेतै। ताहि दुआरे ई छौरी कुल हंसनिया कुल दागी जे अपन जिंदगी के फैसला करै छै करऽ दै छै। ठीक छै ओकरा बुढ़बे बियाह करबो कर दी हम घर द्वार छोड़ के चलि सुन ओकरा फोन कर दै तो खुशी हम रहती ओकरा भाय से खुशी नहि छै ने। ठीक छै तू अगर ई अपना जिंदगी के फैसला कऽ लेलियै तऽ हमहूँ सब अपना छाती बज्जर कऽ लै छियै अब जिंदगी के फैसला कऽ लै छियै। तूहो सोचे जे माय बाप हमर कोइ छलै आ हमहूँ सोचबै जे हमर बेटी छलै जिंदगी भरके लेल जे छै से भायके मायके बापके शहर समाजके सबके भूलि जइयै। एहिके बाद तोरा संगे बेटी बहिन पर कोइ विश्वास नहि करतौ एहन काम एलियै ये आँय जिंदगी में नाम नहीं लेबी बोलेगे बोलेगे मुँह में की भरू लड्डू कोचल छौ आँय बोल लेगे देखी नहीं बोलली तऽ ताहि दुआरे बात मानि जो। नहि हम नहि मानबै जो की देखै छी मोरे मोबाइल ला घर में हमर जे छै से अथी करत चंगेरा में ला कऽ ला तऽ बाप के है भाई के देखी हमरे चलते भाई तोहर नहि कुछो कहै छै तऽ दोसर के भाई रहतौ तऽ चाप चढ़ा के एहिठमा मारि देतै। घिनौनिया केहन कुल में दाग लगबै वाली बेटी जनम बेटी जनम। चुप रह बौआ लेके फोन कर आ फोन कऽ के जे छै से जना तो तोरा बोला तू करबी हम नहि जानलियै बौआ। देखे तऽ हमर बेटा कते कानि रहल छै आ एको रत्ती भाई के गे भाई के देखै छी। हेलो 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 कल कतऽ छियै? हम तऽ छी एखन गामे पर लेकिन निकलै वाला छी हम। एक बेर घर पर आबू ने। अरे हमरा तऽ बड़ जरूरी रहै तऽ हम ब्लॉक निकलै वाला छी। बात की छियै? ओइसे आबू ने एक बेर तब चलि जेबै। कैसे आबू? अच्छा गाँव पर घर पर के सब छै? कोई नहीं छै। केओ नहि? माय सब नहि छै घर पर? नहि। असगरे छियै? हाँ। अच्छा ठीक छै, सबके हम फोन कए कऽ मना करै छियै आ हम अबै छी तुरते। ठीक छै? ठीक छै। ठीक छै, अहाँ आबू। तऽ की कहलकौ गे? आबै छै। आबै छै, लेकिन एक बेर आओर सोचि ले, सोचि ले अपन जिंदगी। सोचि लेलियै। कला नरक बनबै लए जिंदगी चाहै छै। ठीक छै रख। अरे कना फूसी करैत रहे, आइ मजा से प्रेम करू। सुनू। हाँ एलियै। हम एलहुँ की कहलहुँ की अपना आरके प्रेम करै छियै ने, ओ my बाबू my भैयाके पता चलि गेलै। बाप रे, पता केना चललै? ओ बिया लगाबै तऽ हम कहि देलियै ओकरा। कहि देलियै? हाँ। हाँ। अरे अहाँ कहलियै किया? तब की करतियै? प्रेम होइत रहै तऽ हुआ दितियै अपन। हाँ। और एक साल के बस। बहुत सुंदर, अति उत्तम। हे ठीक थो ला शरम नहि होइ छनि एको रत्ती। कहै छथिन कि जे बियाह के केला बात छेड़ देलियै, भर दिन जे छै से जिंदगी भर प्रेम चलैत रहिते रहए। ई पहिले कहथिन मुखिया जी, ई जे पंचायत के प्रतिनिधि छथिन, जनता के सबके सेवा करै लए, केकरो बेर विपत्ति में मदद करै लए, कोई छोरा छोरी घटना केलकै ताहिमे जे छै से मदद करै लए, कि अपने पापी वाला हरकत केलखिन। अरे तऽ हम किछु केलियै है नहि ने, हमरा दुनू खाली गपे सपेटा छै, और तऽ कोनो बात नहि छै। गप सब छै, ला शरम हेबे नहि करै छै। हिनका मुखिया के चलते जे छै से कोनो पंचायत के मुखिया, नीको मुखिया जे छै से केना मदद केकरो करतै, सबटा जे छै से बदनाम हेतै हिनका पापी के चलते। सुनोथ रह बात के, इएहटा बुझलखिन वएह बुझै छै। हम की लोक अलावा तऽ केओ नहि। सुनत सुनत कुछ पकड़ आ बनि गए अपन चोट। हमरा संगे बेइज्जती वाला गप नहि कर। बेइज्जती वाला गप की नहि? देखियौ हम मुखिया छी, बुझलियै ने? कोन छी मुखिया छी? की छी? कते तरहक बात भऽ जाइ छै। मुखिया छी की पहिले कहू? अरे बाप रे बाप, कथी हँसू? की हँसू? जनता छै, जनता सोटा चलेबै अहाँ हमरा पर। जे हम मुखिया जी छै से हमरा किछु नहि करतै, हमरा सब पावर छै, अहाँ सब पावर जनता के भी छै। जब हरकत करबै तऽ अहाँ सुना बेइज्जत नहि कर लेबै, बात लोक तऽ और बेइज्जत भए जेतै। की बेइज्जत? बात के समझ जब एते भए गेलै सब होना चाही। एगो मुखिया एहन रहै छै जे कोई गरीब के बेटी के बियाह नहि होइ छै तऽ ओकरा जे छै से अपना तरफ से चंदा चुटकी जेना लगा कऽ जे छै से बेटी के। अरे सएह बात हम कहै छी ने, एतबा गोटे बुझलियै एहि विवाहमे जे खर्चा लगतै से हमरा लऽ लिअ, हमरा बेटीके दोसर मने ई एहन कर्म जे छै पापी हरकत कऽ कऽ एकरा जिंदगी साथे खेलबार खेल कऽ आ ई माटि के गुड्डा हमरे दुख नहि यऽ, दुख ओकरो छै। खावा हमे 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 करू प्रेम, हमे करू हां हम करू प्रेम करै छियै। हां तऽ तोहर इच्छा नहि रह तो तू हमरा से गप केलहक न, नजर देखल जेता। हमरा कथी कहली? हमरा कथी कहली? हां मारने जाइ छ, हमर एते बेइज्जत नहि कर तू, बुझल ने? तू बेइज्जत नहि कर। सुनू, कतबो कतबो बेइज्जत करबै एगो बात कहब। हां कथी कहबै? कहबै ई जे एतबा लोग बुझलकै अखन टोल पड़ोसक नहि बुझलकै, हम आधा बेस पर आबि गेल छी। कोई नहि बुझल, आधा में खबरदार। हमे बुझलियै ने, हमे हमे बुझै छियै ने, हमर जिंदगी कोई मालिक की पहिले कथी कहै छै? हम कहै छै जे हीरा के चोट तेहने हीरा के चोट, जहर जे छै से चुटकी भरल रहै छै लेकिन प्राण सदा लऽ लै छै। तऽ तेनाही अगर प्रेम हमरा बेटी साथे केलखिन, हमरा बेटी के जिंदगी साथे खेलवाड़ केलखिन, हमरा बेटी के समाज हमरा कतऽ बियाह हेतै? अरे सुन, 10 वर्ष के बाद हम मरि जायब तहन की करतै बेटी? कतऽ जेतै? हैं कोई लगा चाहतै? पहिने सोचलियै ना मरि जेबै, लोक सोचै छै पहिने। फांसीए लटका समझा हमरा बेटी के, समझा। ठीक छै, हमे कुछ नहीं समझाओ, हम पहले कह देलू। अरे तो 10 वर्ष के बाद जे छै तू जवाने हेबा, बाद मर जेबै ने त हमे सोचबै। कतऽ तू 26 27 साल का, कतऽ हम आधा उम्र हमर भए गेल, हमर आब चौ सब झड़ऽ लागल। हां झड़ऽ त झड़ऽ, ओइ समय हम नहि सोचलियै कि हमर चौ झड़ै छै, प्रेम केना करबै। हाथ के स्थिर राख, बुझल ने? हम तोरे जीवन दुआरे कहै छियै, हमर जीवन जेतै नर्क में, जेतै नर्क में। ककरो एना नहि छै जे सच्चा लड़की रहै छै ने एकेटा प्रेम करै छै। अहाँ सब मुखिया के ठीक ई सबक करै छै, जे जेहन कर्म करते जेहन करनी करते तेहन जे छै भरनी पैते। अरे ठीक छै, हम जस कर्म ओसन भर। अरे त अहाँ सब चाहे की छी? हम इएह चाहै छी हमरा बेटी साथे हम बियाह कऽ ली, लेकिन बड़ पश्चाताप है बाद में, बेटी जवान है, बुझलियै? कुछ नहि हेतै, कुछ नहि हेतै। हमरा साथ ना कर लिया और लड़की के साथ ना करबै। किया लड़की तोरा त व्यापार होइ छै? अच्छा एगो तोरा संग कलिया और हमर नाम सुनलक कतौ तू? आ आ केहन छै कथी देखै छलै? केला सोचै छै तू? किया न सोचला कि बाजी बूढ़ सूढ़ छै, दुनिया छै, वैसे किया हमरा संग मतलब नजर मिलान केला, किया हमरा बात केला? हमरा बेटी साथ ना बोल सकै छी। अब अहाँ के अंगना में आयल छी, किछु कहि दिअ, हमरे टा गलती पूरा छै। छै सब ठीक पकड़ के ठीक। मैं का लास्ट में का पूछ, अहाँ के बेटी गलती नहीं छै, ई बुझते जे हम आधा उम्र भऽ गेलै। बियाह करबै, एकरे से बियाह करबी? अच्छा हमर जे गुड़ते गुड़ते देख लेबै, एकरे से बियाह। जयपुर। ओहि समय में तू नहीं सोचलक जे आधा उमर पर छै एकरा? अरे हम एक बेर मनो के लिए की मना करले ना, लेकिन ओतैयो जे छै से हासे बाजी हमरा कहलक मना मना अहाँ करिए काहे बोलै खबरदार बंद कर। कोन रसलीला कोन रणलीला प्रेम शादी करू। चलू खोलू विवाह करेबै। बियाह नहि करेबै तऽ कथी? ठीक छै संपत्ति भेलै छठियार। हां ठीके छै चल संपत्ति मोबाइल वीडियो बनेबै ले चल वीडियो बना ले। एकरा जे गोर लागने गोर लागने गे आब जे तू जिनके फैसला कर खरे खरे सुंदर। हां तऽ कथी करबी? ओते आदर्श आ मंडप जे सजा के जे सपना रहे सबटा चूर चूर भऽ गेलै। लेकिन एक पापी मुखिया जी के चलते रहता मुखिया जी की कहते तऽ पापी नरकी मुखिया नाली के कीड़ा कहते। नीक से बढ़िया दियो वीडियो बने ओन्ने ताकि कऽ केहन घिनौना काम केलकै। 5 बेर कुकर्म दैने, लेकिन तू ठीक काम नहीं केलही बे। लाओ ने हाथ, चलो हाथ के दियो और चलू कैमरा में बोलू जे आज से हमारी पत्नी भले। ठीक छै आज हमारी पत्नी भेले और पूरा संपत्ति के अधिकार हमारी। हां हम सब संपत्ति पर भोग करते आ भूत जकाँ जे छै से असगरे जे छै टहलैत रहते बंगला में। ए ओतऽ जे वीडियो भऽ रहल छै एना हम छै जल्दी जे छै से बढ़िया से ले बढ़िया से कर। यहाँ जे छै से कोर्ट कचहरी सब में हम पेश करै छी। जल्दी बोला हमारा संपत्ति के जे छै से मालिकी नहीं है। हां तो जखने बियाह भेलै संपत्ति के तऽ भेबे केलै मालिकी बोलो। हां लेकिन ओ भूत जकाँ टहलतो रहते मालिक की कहते। चलो।